बदले जा जा साइकिल ए बाज ना रे आओ लोहा टीना प्लास्टिक मोटर पंखा ओए घर जो तू ए लोहा टीना प्लास्टिक फूटल भांगल साइकिल पंखा रेडियो बदले जा जा बदले जा जा लोहा टीना प्लास्टिक गैस के चूल्हा हैया हो ई लाता अगे दिमाग घुसकल तुसकल छ कथी हो लकड़ी ले छे लकड़ी थोड़ी ले कान ठेकी छ लोहा टीना तखनी से वो हल्ला दै छै लोहा टीना या तू लकड़ी उठे नै एलही ओ ते भरि घर कने उठै त पचै के जब तर में देखै ले त महक सूरत मान जी गए पढ़ल लिखल घर के लगै छै ई साइंसलेस छी ए हम छे हे साइंसलेस हम छे कि तू छ लोहा टीना प्लास्टिक साइकिल टूटल भांगल पंखा बैटरी कूलर गैस के भंगठला चूल्हा कान में आवाज आइन जाय गबड़िया गए के छी पुतहु छियै त पुतहु छै त पुतहु के यहाँ बहिर पुतहु करना छी पैसा टका बेची लेना अभी नहीं सुनलकै जेना लगै छै लोक घर से चोरा के आने छै माय नीके सिलेंडर धए लेने छै ये देखू ते कथी छै ककरो चोरे ना छ कि कथी हो आँख माठिया में छ कि भागवा दै छै गे माय नीके छै ई भंगछल छै स्लिप भए गेल छै हवा ऊपर नहि जाइ छै गैस तै खातिर बदलि लेलकै ए ई जे देलकौ तोरा ई देनहारो खुसकल छलै एहन नीक सामान देतै कबाड़ी पर भंगठल छै त नहि देतै हमरा त तोरा देता तोही कबाड़ी छी ए तोरा पर विश्वास नहि करल जाइ छै बुझलह नीक सामान देखै छी नीक घर वाला ककरो देखिए के हमरे बोरिया ए मुंह सम्हारि के बज नीके बात कहै छियै त रे हल्ला कर दे रे लोहा टीना प्लास्टिक मोटर पंखा आइ काल्हि ई कबाड़ी वाला सब गामे गामे पड़कल छै ओहे लाटे लाटे चोरी आबै छै ए एकरा आर के सेहा लगै छै चोरे के सीआईडी हेतै ए चोर के सीआईडी दिन के आयल छै से नहि देखै छी त दिन के नै आबै छै चोर त राति के आबै छै राति के आबै छै दिन के सीआईडी कर छै राति के आबै छै राति के चोरी करै छै गे दुनू सास पुतोह एके गुण पढ़ना छी त क्या गुण पढ़बै दुनू सास पुतोह छी त क्या अकर कते टका देबह ले ने इहो लकड़ी हटाउ ने छ ले ले ना मिला के हो लकड़ी हमर करी आराम मिल खोलले छै केवाड़ चौकी बनबै छै हमरा लगमे नै छै फुटला भंगला त कथी करबै लिहा नै छै त कान में तेल लगा सुति रही जो अरे यारे ए चल चल नै लेतै लकड़ी हो ले ले ना हो ले ले ना रे एकरा समझे न दही रे लकड़ी नै लै छै लकड़ी बेचै ला नै कहै छै तू ले ले ना भनसा भात करे ले हेतै ना सिलेंडर छेबे कर ले ले ना हो मिला के टका लकड़ी नै लै 200 टका ले ले ना एगे एकरा ले जो गे बेंगलोर ले जो भिलोर ले जो चल है चल नहीं लेते चल चल ई सब के कहै छै टीना प्लास्टिक लोहा लकड़ ने आवे लकड़ी ले के आबै छै ई नै लेबह ई नै लै छै नै लेबह जोरे किया का एहन मजबूत कतौ दोसर गोरे नै देता हां तोरा से मजबूत छ मैं देखियो मैं कहियो न कने की की बाजै छै ए ई बड़ी छै तोरा के कबाड़ी ले ने बैठ ने रे कोन घुस कलहा लोक सब से संगत भए गेलै किया ने आइ दिन से हमर गाम में एबह ने त तोहर गाड़ी हम पचका देबह बुझलह ने त तोहरे गाम छै ई त ककर तोहर गाम छियै तोहर गाम छै हने त ई ले ले ना 200 रुपया हम दै छियै अगे नै लेबै ई हमरा आर का कबाड़ी लोक जे लकड़ी की करबै ओते जे साइकिल लेने छह लोक के त लोक ओते साइकिल कहाँ बेचने हेतै कि चोरे ने छह ओते साइकिल हो ककरो रुक आइ गाड़ी का गाड़ी में हम अपन लकड़ी राखै छियै किछो होना नहि चाही देखै छियै एकर गाड़ी में कनी ओए गोना में टायर नै छै गोना में पैडिल नै छै ओए तेरी मारा मुंह धागा कोन दूर में लकड़ी ओए कोनो में टायर नै छै कोनो में चेन नै छै कोनो में फिरबिल नै छै से नै देखै छी एहिमे टायरो छै चेनहो छै सब किछन छै आ फिरबिल खराब छै से नै देखै छी फिरबिल लगै छै दोसर फिरबिल चोर की तोरा के चोर छियै चोर छ से कोना काम आ तोही त सब छी तू जेना लगै अथी महात्मा महात्मा मैया रह त कथी छियै कथी तोरे देखा गामे गामे घुरल घुरै छियै सीआईडी लगे हमर माथा खराब नै कर जेहने माय बहिन लोक के जी तेहने जी बुझली त तेहने छियै त कथी तू लोग के सामान चोरे ने घुरबह देखिए यो भाईजी देखिए त हमरा आर के गरीब आदमी के कमे हां जाओ जाओ कबाड़ी वाला जाओ जा ले के जो ले एकरा घुसकल जो पुतो जा ना कबाड़ी वाला सब आबि आओ जा जा तू जा जल्दी जा जल्दी ना लड़ाई भ जता बैठ हां हैया देखी असली मनुजी छै कथि कही एकर कते ढोआ देबै ले रे तोल ले है ढोआ के दाम कहू ने पहिले तोलबो देखबै टेटे छी। हम कहे उजा वहां ने दऽ देब हमरा किथा तोलबै होते क्या 20-25 किलो? ए 20-25 किलो बरु अपना अभी 20-25 किलो। हे वन बात करबै छी आई हे ओकर बोली बड़ टेटाल छै। आधा किलो भेल। है कथि आधा किलो? उ तराजू बिगड़ल आधा किलो के डोल हुआ। तराजू को बिगड़ा भेल या? नहीं नहीं यहाँ तू ठीक छी? तो ठीक नहीं छी उ बिगड़ल हवा आसन ठक ठक ठक। हमरा आर का जे भर गाड़ी कीन कान लिए त तखनी लोग का ठीके ने चले अखनी तो और बिगड़ गेला। एकरा से ई कीन के आनना छै कि चोरा के आनना छै कि ककरो उठा लेने छ से के देखे लगे? सही बात कहै छी दीदी तो देखा लग गेल हवा। जे जेहन अपना रहे छै ने ए तेहन लोग उंगली नीचा कर के बात तखनी से तोहर पर धाक धमकी सही छै या बच्चा गाम पाती ले लटाना बिना प्लास्टिक बेचै लखी ले ले। आ तू जे लोग का चोर कहै छी चोर छै हम गे। तो चोर रहे छै त कथी जा? है पहिले कहू ने कने ढोआ देबे ओकर हम जाय। कबाड़ी करै छै त ई तू नहीं बुझली है कबाड़ी आदमी छै। अठिना से दिल्ली तलक एक फोन करबो ना जिंदगी भर के लागी दुनू टा के घर वाला का 8.5 बजे जेल में। ए बाप रे बाप बाप रे बाप। धनी कुछो ने हां घुमा रे दुनिया भर के। बुझ गए? चकर दे बुझ गए? बंद कर हाथ। देख लियो भाईजी देख लियो देख लियो। हां भाईजी देख कथि करती आई हमर घर वाला ए हमर घर वाला के त अरे तू उड़ जाबी। अरे ए फुटल त हम आके फाड़ देब से कहै छी। हां चल रे जाना हो जा मंगनी में लड़ाई करे छ जाना। अरे उ दुनू टा के हे जवान छै तू ये बूढ़ छियै त उ एकरा के ए अपना भागा ना त सब गाम में छोड़िया ए ए छोड़िया ए लोक के ए हमर घर वाला के ने एकरा आनंद के करतन त धमसूरे में उड़ जाबी। घरो वाला है त तेहने तहना तू छी। हम नहीं लाभ डोल हल्ला करै छै कहै ठकेगा कोन कबाड़ी चल वाला रे, बैठ थोड़े रे। ठके है। भाई और कबाड़ा वाला का बेच दे दोसर के बेच लेब हम। जाना हो जा दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ। हम देबै 1000 रुपया देने छियै। कते? 1000 देबह? मुँह आना में देखने छी। त कैला सब दिन देखै छी कोनो एक दिन के काम नहीं है बुझला कि नहीं? देखने रे दीदी 1000 नहीं कहती। कथी है 20 रुपया के सामान? 1000 के फोकट में पैसा आबै छै गे। त तोरा सुन कथि फोकटे में आबै की? हम कथि फोकट में किनने छी? ओकर त 10 बार दाम ऊपर के ले लिया बाल्टीन में पानि भरि के तब 1000 मांगे छी। दाम ओकर कते छलो नया में? 5000? नहीं 80 रुपया छलै। बे लगा ढोका। हम कथि देबह? घस कल जनी जाय सब। ए के छै घस कल ए? हमरा टोला में तू जबही के थुर जबही जल्दी जबही के थुर तो तोरवार का चौक पे अभी त बाबू से भेंट करबे देबो। बाबू सब कर लै छै। जल्दी जो ने तखनी थुर थार देतौ जल्दी जो। गे बुढ़िया ए थुरबा गे बुढ़िया ए थुरबा अच्छा कर रे। ए बुढ़िया बुढ़िया तोरा घर में महतार नै छौ तू लोग महतार के बुढ़िया बुढ़िया कहै छी। अपना बड़ हमरा बहरिया छोड़ दे। ये जबही ले पांच ले घास लग थुर है थुर खा के थुर ई सब कर दियो कर दियो सीता। हां ए बुढ़िया ए फाड़ दे ना दीदी फाड़ दू ना ए मारबो ना फाड़ दिया देबो अखन के। छोड़ दे छोड़ दे जा बुझलिही? जा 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 चला घर कथि कथि खा गए कर रे। सब आज के बाद नहीं टोला में नहीं आबे चला बुझला कि नहीं? नहीं लगे मोटी गे हाथी गए मोटी के रोड। तोरा सन सन आदमी कोनो कमी है हमर डोल के 75 गो किने वाला बुझला कि नहीं? जोन और फल बोले बाप रे बाप। एक मिनट रोक दे रे बोल दा या त कथि समझे या त कथि समझै छी? या त कथि समझे छी गे? कथि समझै छी? पकड़ त ले पकड़ी जा कथि ले पकड़ी जा पकड़ दे पकड़ी जा। अरे मोटका ने छोड़ ने रे। मोटका कथि करतै? ए मोटका कथि छोड़ करतै? दे छोड़ दे छोड़ दे छोड़ छोड़ दे दे कथि ए ई समझा ले एकरा छोड़ देब। छोड़ दे छोड़ दे मार त छोड़ दे ला छोड़ त दे ढोरी छोड़ दे छोड़ दे किया? छोड़ दे छोड़ छोड़ दे, दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे कबाड़ी वाला सब छोड़ दे, छोड़ दे। आइ दिन से गाम बार के जब फटर फटर करबा ना त मुड़ी पकड़ कर नंगा उल्टा देबो। तखनी से कहै छै चल जा बैठ जा, त आबै छै घुर घुर के लड़ाई करै ले नहीं थुरता। अरे सबला कुल खिया जो ए, सब ए छोड़ दे उंगली नीचा आब दे एकोटा बाजबी ना। बस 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 छोड़ दे। हमरा मारे छै तू बैसू बैसू कर जीत सार कन पटा गेल मोले छोड़ा देबो। ने बैठू ने कहीं झगड़ा कर करनी के हना मार तोरा खाए एकोटा वाला लड़ाई करनी करतन त मुख व्यापारो नै कर सकै। जा जा बैठा ने ना त मुखिया चलिए त जाने। ए मुखिया चले गाड़ी धर लेबै सिकने त कसमस नै हुआ देबो बुझली ना। छोड़ दियो आपने अगर मुखिया त गाड़ी घर आ जता जाना तो रोड के। अगे तोरा आर के दुनू टा के घर वाला विदेश चल गेल छौ। हे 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 रन रन करे छी। हे हे मुंह सम्हार के कथि विदेश चल गेल है हैं? गे मोटकी हे कथि गो मोटकी कहै छै दही ना थुर ना। थुर फाड़ देब हम कहै छी पलटा देब गाड़ी साड़ी के। स्टार्ट कर रे अरे चलि जेतै माय गाम पर दिने पीछू तऽ मारि खा के जेतै। सब चीज टूटले। खैबे करती मारि की एहन सब। तमीज छलै ने करत ना। चलो चलो, मर्दाबा टूटले के। छलै। जाउ कनी, अहाँ अपना घर जाउ, अपना घर जाइ छियै, माजर कतऽ जाउ। केहन छै?